देखेबै। अहाँ जे पता कलिए त लड़का केहन है, घर दुआर सब कनी नीक है ने, ढंग बाप रे, लड़का तऽ लड़के है, तीन तीन चार गो नौकरी करे, उ सुंदर स्मार्ट बढ़िया है। अपन दाय में दुनू के एक नंबर जोड़ी के बुझलियै। अच्छा अच्छा ठीक है। हाँ, जाओ, ई अहाँ ने जाओ। लोग कहे कि भाई भौजाई के बीच जाके खोज देबै। चलो जल्दी। ई कथी राम यार, आराम से चलो, नहीं तो लड़की वाला के यहाँ की कहते कि कैसा नहीं। ए, सुन, एकरा दौड़ा आबे, मिर्गी आबे, बुझली? नहीं तो ये अमानत पासे में रखने छे, देखे छे। जखन एकरा मिर्गी एतो तो जूता संभाल के भैया। रखिया, बुझली? बड़ ओकरा पर बदबू दैये हो। पर्स सुंघा दिहे एकरा, बुझली? हाँ, तो आराम चला हरामी। ई हमरा तऽ इहो डर लगे ने जे ई लड़की वाला लमन उडंगपना जे करतै हाँ। तऽ बाप रे की कहतै, नहि कोइ कहतै ई लड़का केहन है लो। केते नहीं केते कुद कहे। सही से चल ना, वहाँ लड़की वाला के घर नजदीक में आबि गेलै, चल ना। कहाँ जा छा? फेविक्विक लगा तोरे दे ला तो सही लड़की होतै। देखे ला जाइ छियो। लड़की? हाँ। हम कथी करबै लड़की? कहिए कि नहीं। लड़की के कथी, लड़की लड़की कथी के अचार चाटे है कि तोरे तोरा बियाह की? करबो। के हमरा बियाह? हाँ। बियाह होता हमरा? हाँ। कत लड़की से? हाँ। खाली कुछो करिहे नहीं। ओहि जगह और नानी करिहा, बढ़िया से शांत बच्चा के बैठिया तू। नहीं तो केना? कहियो नहीं होतो। केना? केना करबै? केते तोरा बियाह हम जेना लड़की जेना सब छोड़ करतै तऽ देलकै। बैठल रहिया चुपचाप आराम से, बुझली? ठीक है, बुझली? हाँ। लड़की में अच्छा तो सही से चल। आ तू हरामी वाला ई कोथी ला खाली। राहुल, तू ई जूता के जखनी एकरा दौड़ा हेतौ जगो पर्स सुंघा देल करिया एकरा। धिया रखने बुझली? छियै। हाँ, ध्यान से रखने रहिया। ठीक। चल, बुझाइ है यहाँ लड़की वाला के घर है की? हाँ, सब यहाँ लड़की वाला के घर है। हाँ, तोरे तोरे ने लड़की देखले जाइ छियै। हमरा? हाँ, तोरा बियाह होतौ। हाँ। हाँ, बुझली? हाँ। हाँ, तऽ लड़की के देखला एलियै हन। बुझली? अच्छा, अच्छा। आ सही से बैठिया ओहि जगह। हाँ, जेना जेना हम कहू, नहीं तऽ लोग की कहतै जे केहन बाप है जकरा कोइ तऽ सिखेबो अन्ना अन्ना नहि चले के हटि के। चली। बियाह होते ना? हाँ, तोरे बियाह होतौ। बियाह कर ला मार करे आगो चले ला मार करे। बुझली? आ तू ध्यान रखने रहिया, बुझाइ लड़की वाला के घर आबि गेलै बुझाइ। कहाँ रहि गेलै एते देर से, अभी तक एलै नहि। ये कहाँ गेलै ये? ये बाहर आउ ना। कथी कहै छियै? देखै छियै ये भिनसरे से फोन केलियै हम, भिनसरे कहलियै ओकरा फोन कऽ के जे आउ ने ये, आउ ने ये, आ अभी तक नहि देखते एलै तऽ सब आ तैयार। हमहूँ की कही, सबसे पहिले बच्चा बना देले, चाहे ठंडा गेलै या। रुकू, एकरा फोन ये। फोन करै छी। की भेल? अहाँ बैसले छियै? बोलू ना। आ दाई के जे कुटुम सब जे आबै है तऽ ओकरा खाना पीना के व्यवस्था नहि करबै? व्यवस्था सब कुछ भाइले है। आ देखियौ ना, फोन हम केलियै भिनसरे केने छलियै एक बार फोन, आ देखियौ ना अभी तक नहि एलै। रुकू, एक बार आर फोन करै छी ओकरा हम, तऽ समझलियै? कहियो ना जल्दी से देखा सुनी कऽ के चलि जेतै, ताले दाइयो कहीं हेलो। परीक्षा दऽ के चलि अतै। हेलो। हाँ समधी। हाँ, हम तिरमुहानी घाट में आबि गेल छी, कनी गाड़ी के विलम्ब भऽ गेलै हन। हाँ समधी, जल्दी आ, जल्दी आ, यहाँ सब व्यवस्था टाइट छै, जल्दी आओ अहाँ। ठीक है, हम 10 मिनट में पहुँच रहे, तिरमुहानी घाट में छी। कोनो चीज के दिक्कत तऽ नहि ने भेल? नहि नहि, कनी वएह गाड़ी के कनी भइए गेलै समस्या, तऽ चलि आयल छी हम सब। हाँ चल चलू, बढ़िया से आराम से भाई, रास्ता कहीं डैमेज छै, कनी जल्दी आरामे आराम से आब। आउ तऽ ठीक। ठीक है, रखै छी। 10 मिनट में पहुँच रहल छी हम। ठीक है। कहाँ यै? ये अपना तिरमुहानी पर आ गेलै हन। आ ये तऽ यो चलि अलै। हाँ जाउ ने, अहाँ सब कुछ समोसा में लिट्टी सब निकाल के रखू ना। ये उ सब तऽ हम कहिए लेबै, लेकिन दाई जे गेलै परीक्षा दिए तो तऽ 4 बजे साँझ तक लग जेतै, तऽ आ गेलै कुटुम सब तऽ की करबै? तऽ दाई के थोड़ी ना देखतै, पहिले अपना सब लड़का के पहिले पूछबै, लेन देन के बात करबै, ओहिके बाद ना दाई अपन जहाँ तहाँ रहि दियौ ना। अच्छा समझलियै? ठीक है, पहिले लड़की के देख लेबै। हाँ, पहिले लड़का पसंद अपना सबके पड़तै, पहिले फाइनल सब कुछ हो जेतै तब ना लड़की के अहाँ जे देखेबै। अहाँ जे पता कलिए तऽ लड़का केहन है, घर दुआर सब कनी नीक है ने, ढंग बाप के रे, दाई लड़का तऽ लड़के है, तीन तीन चार गो नौकरी करे, उ सुंदर स्मार्ट बढ़िया है। अपन दाय में दुनू के एक नंबर जोड़ी के बुझलियै? अच्छा अच्छा ठीक है। हाँ, जाओ, ई अहाँ जाओ, लोग बोलू कहे ना। कि भाई भौजाई के जाके खोज देतै। हाँ, एकदम बड़ सुंदर। लोग सब जे कहै छलै लड़का बड़ धनिक मनिक है, दू दू तीन तीन गो नौकरी करे, ए अपन दाय रानी के तऽ कुछो के घर में दिक्कत होतै, बुझलियै? अपन दाय रानी तऽ खूब ऐश करतै। छेबे करे, लेकिन यहाँ देखलिए ना हम देखले छियै। अच्छा ठीक है, तऽ लोग सब कहै छै तऽ नीके घर दुआर हाँ, होतै। लोग सब कहै बड़ है सुंदर ना? घर दुआर आ है। देखने अपने दाई के तऽ देखनिए। अच्छा ठीक है, यहाँ यहाँ पर हो जाइ जा, छै। चाय आर बनाओ, जाओ, बस्ता को सब कुछ। तनी अथी सब कुर्सी उर्सी यहाँ लगा दियौ। हाँ, लगा दे छै कुर्सी। यो, उर्सी। हकरू देख लै बाबू छै कनी छियौ। कुर्सी। हाँ, की बात समझी, की भेल? बाप रे बाप, छी। आयो समझी, हाँ। एकरा दू दू हाथ पकड़ छै, की बात है? नहीं नहीं, बाप रे बाप। केते आओ, आओ, निकल बैठू है? बैठू नहीं, बैठू बैठू, आओ आओ। देखो तऽ कखनी कहलियै अहाँ सब एते लेट केलियै। बैठू बैठू बैसू। बैठू, पानी लगा छी, पानी, बैठू बैठू। बैसू। बैठ ना यहाँ पर। बैठू बैठू। फिर देख देखो लक्षण सीध सही आके बैठ न, लड़की वाला के घर में आयल छै। हेलिए पहिले पानी पीऊ। भऽ गेलै भाईजी के दियौ। पानी पीबे? नहीं पियो पियो। केना मुता करू ये? कहाँ गेलै ये? चाय लऽ के आउ, चाय लऽ के सही से बैठ न, सही से जल्दी लऽ के आउ चाय। आउ लऽ कऽ गरमा गरम। छी। लड़की वाला के घर है, बुझली? यहाँ पर कनी सही से रह, बुझलही? नहीं तो की कहते जे कहीं ना अल्टर बेटा है एकर। सही कहे अल्टर ये लो के आओ ना ये की कर बेटा लो के आओ। बाप ई त हमरा बुझाय सब नाश क के यो समझी की बात यहाँ से बड़ गोलमेल करै नहीं नहीं कोनो बात नहीं। अरे एकरा आपस में नहीं तो बात हम सब कर। हंसते रहो नहीं, बैठू आराम से रहू कोई नहीं आ रहल छै चाय। हम सब हंसले रहो। ये कहाँ गेली ये लो के आओ ना ये ये आबै छै छानियो त दिअ। लाव गरमा कर। हां दियो दियो चाय। नमस्कार समधी साहेब। नमस्कार नमस्कार। तू ने प्रणाम कर। हां ले। प्रणाम। इतने सुंदर हमरा बियाह होता है। हां जा एकरा अंदर रखो। चापी बड़ सुंदर है। हां एकरा से नहीं हां बैठ गेले तो परीक्षा दे। बैठ ना बैठ ना। हां बैठ। परीक्षा दे गेल हन उ लड़की के लड़की के भौजाई छै। बड़ सुंदर के भेलै एमे लड़का? ई अपने के लड़का भेलै। यही लड़का छै देखियो कैसे निक है स्मार्ट टोपी लाल लाल। ये यहाँ के केहन बुझाय लड़का? ठीके लागैया लेकिन ठीक है। ठीक है ना ये हमरा बात विचार क के देखबै तब ना। अब ये केना कहि देबै? यो समझी सुनू ना। त लेहमान चाय पीऊ ना हाथ में रखने पीऊ चाय पीऊ। कनी और दियो ना। बड़ नीक ई घर है हैं डबल डबल बड़ नीक की कहते नहीं नहीं कोनो बात नहीं समझी साहब। एक और दियो ना एक गिलास और दियो ना। बस कना हिसाब कथि कहै छियै? हमरा त बुझाय है लड़का त बुझाय कि अलबटा टाइप के लगा देखने छियै पूरे मुंह सब में कथि कहां लगा के छियै देखै छियै कहां चाय मांग छै पिको। ये हमरा अपने ने पसंद या बात करै छियै ना की कहां है से एहने घर में हम बच्चा के बियाह क देब। ते में गांव के लोग सब कहल कि यहां बाप रे बड़ लड़का तीन तीन नौकरी करे से आ देखे से अलबटा टाइप के लोग। कथि कहै छै होते कोने में झाड़ू पोछा लगबै। भेल पसंद है देख लिया। हमर लड़का तीन तीन जगह जॉब करै छै। तीन तीन जगह? एचपी में, बीएसएनएल में, बुझलियै हां हां आ इंडियन भारत में करै छै। हमर बेटा त एते पढ़ल छै की बताब अहाँके। आयो समझी आर इहो बात 10 बीघा जमीन छै 14 गो दूरा पर भैंसी बांधने छियै ई नट्ठा भैंसी सब। त भैंस के कुटी सानिया लगा 10 लीटर दूध ई हमर बेटा नहीं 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 ई त पढ़े में व्यस्त नौकरी में व्यस्त रहै छै। चाची आँखि नहीं देखने है बाप जी के चाय के। भैया त देखने छियै केना करे ये। अच्छा ठीक है समधी साहब कनी हमरा लड़का से बात कर दियो। अहाँ के लड़का कनी देखै छै बात उत क के। ठीक है करू करू देखियो कनी कहीं अहाँ कनी लेहमान छी छी भर का हम के फोटो लगा देलकै। की भेलै ये? लेहमान हां की नाम भेलै हिनकर? केकर हमरा? हां 3 बीघा जमीन है अपन। नाम पूछ रे देखियो पूछे है नाम 3 बीघा जमीन है देखियो त बाप जना जना बाजै छै ने से हमरा बुझाइ जना ओकरा रिएक्शन भ जाइ छै सीखने जाइ छै बापे वाला बात। की पता बुझा हमरा बुझाइ कि कुछ काला कनी कनी हमरा भाषा पूछे पहिले देखियो से आप पूछ सकै छी एला कोनो हर्जा ना आप पूछ सकै छी जे कोई नहीं देखे रहल छी हम सब। कते तक पढ़ल छथि? हम 10 बजे से लग गया 4 बजे सांझ तक। ई कोन पढ़ाई भेलै 10 बजे से 4 बजे तक? वह त ये देखे छी देखो मिले वाला बटाटा छी हमरा त बुझाइ छै बाप जिंदगी में स्कूल के आंखो ने देख रही जा। या देखे नै छी लंबा लंबा ओकर बाप बात हां के देखे नै छी। हां मतलब ई समझी से नहीं समझलियै हम। ई 10वां पास भेलै इस उ 10वां में फर्स्ट केने छलै से बतबै। आ ई 10वां पास त एना नहीं होइए। आ एगो बात बोलू अहाँ के हम। कथी? 10वां पास जे रहते लड़का त नहीं ते बात बता देखो केना तीन गो छी हाथ देखे नै छियै आ देखते चाह बार बार मांगे है देखे नै छियै। एक बेर हम चाय मिला दो कनी चल के देखियो त मेहमान। कनी चल के देखियो कनी चाय दियो ने एक गिलास आरो। अच्छा देबन भर पेट देबै एक तसली चाय बना के देबन। एक तसली? हां कनी चल के देखियो त गाड़ी में लो सब बुझाइ छै टेर। चल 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 कनी चल के देखियो चल के हमरा बुझा गोर टेर है हमरे बुझाइए चाय के टाइट होय छै छै बॉर्डर। लेहमान चलेला कहलिए डांस करेला ना जा ई त डांस करे लगले जा ना चले रो डांस करे जा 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 ये ये जा चाय नहीं दिले तेला तेला कर लगली गे मग तू पागल छी ओकरा मिर्गी आबे हमरो नाना कहते मिर्गी आयल छले देखने के जूता सुंगाबे के देखे छी जूता सुंगाबे जूता के सुंगाबे है देख लिए जूता सुंगाल के जा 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 के दैया गे की हम लड़का से हमरा बेटी के फसबै छलै ये। आयो समझी ई की के लेकर आयो? ई के ई आई दुआरे करे छै ओकर डिमांड छै हमर बेटा के 5 लाख रुपैया 5 बेर सोना बुझलियै आ एगो बुलेट गाड़ी। ये मिर्गी बा तोरा 5 लाख मिर्गी दिया। नहि अबै छै अहाँके बेटा ना, के ना, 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 देखियौ ना, केना करै छलै हँ। हमरो नाना कहते मिर्गी आयल छलै, जूता सुंघल के ओहो कहाँ जूता तब ना सुंघल? व्यवस्था लोग के साथे में आयल छलै देखलु कि मिर्गी दाई जूता देखियौ सुंघ ये लेबै तऽ ना नहि ये, देखिए देखियौ, ये देखियौ साथ हमर में सोना लगाइए सन के जूता। बेटी के एहन दूल्हा से कऽ दे बियाह आयो समधी हाथ में बेटी के लोग गर्दन में ढोल बांधे ला चल चलियो कहे ना मुंह चल, चल, चल। नहीं, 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 एहन घर में रिश्ता नहीं समधी करब। हम एहन घर में बियाह कर नहीं नहीं हम एहन घर में बियाह नहीं कर तू तो नाक भी कटा देला, लड़की बड़ा सुंदर है, लड़की पहले तो हे, उठ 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 जा जा, बाप रे बाप, हमर बियाह करबै। हमरा त पता नहीं चल पहिले से। हे, देखियौ, उठ, देखियौ, उठ, उठ, देखियौ, हमरा से बियाह करतै ये। ए, लड़की बड़ सुंदर है। देखियौ, देखियौ। भाग, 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 उठ, उठ, भाग, भाग, बाप रे, कहियौ त, कहियौ त हमर एते सुंदर सोना सन के बेटी एतबे गो से पढ़ा लिखा के सियान केली आ ओते हमर बेटी पढ़ल लिखल से देखियौ त मुरुख चपाट आ की कहते तीन तीन गो नौकरी करे आ साला के मिर्गी आबै छै। देखियौ ये कनिया, हम कहै छी अपन दाइ के अहाँके तऽ किस्मत तेज रहे जेहन मिर्गिया हवा से नहि भेल आ एगो बात कहू अहाँके, इएह तऽ लोक सब कहै है देख सुनि के बात विचार करे के चाही, बुझलियै? देख सुनि के करबै ना, अपन आँख से देखू आ कान से सुनू तब बियाह के बात तब करू। करी केकरो बात पर पर केकरो नहीं उड़े के विश्वास करे चाही। के चाही। अहाँ जे छलियै ना जे लोके के बात पर कूदै छल कि बड़ नीक रिश्ता है। हाँ। चलू आप कहीं होतै तेन तऽ ठोक बजा के देख सुनि के आहो करियै। सब सतर्क हो जाओ। आ देखलियै केना हमरा सबके धोखेबाज केना कहलक तीन तीन गो नौकरी करै छलै, देख हमरा सबके केना देख तऽ हमरा मारि के लगा देलक। देखलियै ठीक है हमर जाय। शादी विवाह जे होइ छै ने जिंदगी भर के रिश्ता होइ छै और जिंदगी भर के लेल होइ छै, ताहि दुआरे कहै छै लोक कि कनि देरी सही लेकिन अच्छा घरमे करू, नीक जकाँ करू। आइ देखलियै जल्दीबाजीमे हमसब लोभमे पड़ि कऽ अगर ऐसा लड़कासँ रिश्ता तय कऽ लैतियै तऽ हमरा बेटीके जिंदगी भर दुःख मिलती। ताहि दुआरे कहै छी कि अहूँ सब झाँसामे नहि पड़ब। अरे शादी बियाह करै छी तऽ कनि देख सुनि कऽ करू, नीक छै कि नहि छै, कमसँ कम लड़काके तऽ देखू कि हँ स्वस्थ छै कि नहि छै। धन दौलत अगर स्वस्थ छै तऽ भइए जेतै। ताहि दुआरे अहूँ सब जे करब रिश्ता बियाह तऽ देख सुनि कऽ जरूरे करब। आ देखियौ सबके बाप के एगो अरमान रहै छै बेटी के बियाह करब, समझलियै कि समझलियै? लोक एते गो से पोसि पालि के बड़का करै छै, समझलियै कि नहि समझलियै जे ओ हम बेटी के बियाह करब। आ देखियौ तऽ एहन खानदान से नहि आयल छै कि एहन घर से नहि छलै देखै लए से लड़के के मिर्गी आ गेल छलै, समझलियै कि समझलियै? अहाँ सब जे देख सुनि के करब तऽ अच्छा से देख सुनि के करू, समझलियै कि समझलियै? तऽ मिर्गिया हवा अहूँ कुछो अहाँ कहियौ। कुछ कहियौ। के वीडियो अगर नीक लगैया तो इस चैनल का लाइक करू, कमेंट करू, शेयर करू और सब्सक्राइब करना नहीं भूलबै। जय मिथिला, जय मैथिली। और धियो पुता हुआ तऽ कने बढ़िया वाला धिया पुता होय, एहन ढह लेल नहि होय मिर्गिया जे देखलियै आ हमरा हिनका के सन की बाप के दशा कोनो भेलै। होय, हाँ। लोभ में मांगे कि हमरा बेटा के दिया, बेटा के करनी नहीं देखी कि हमर बेटा के। कते पढ़ल भूल बेइज्जती।